नमस्कार, प्रणाम। हम छी स्नेहा प्रकाश और आइ हम सब लाइव छी मधुबनी लिटरेचर फेस्टिवल के पेज पर। जेना कि अपने सबके पता है, हमर सबके 10 दिन के दुर्गा पूजा फेस्ट चल रहल है, जकर अंतर्गत हम सब विभिन्न प्रकार के कल्चर प्रोग्राम लऽ कऽ अपने समक्ष अबै छी रोज के रोज। तऽ 2 दिन से नृत्य और संगीत भऽ रहल छलै, तें हम सब सोचलहुँ जे आइ किछु व्रत के थाली के आयोजन कयल जाय और हम सब नीक नीक जे व्रत में खाना खा सकी तकर इंतजाम करी। आइ हमर सब संगे छथि डॉक्टर लीना झा चौधरी, जे कि हुनका बहुत अपने सब जनैत हेबनि बहुत नीक सँ, एकटा इनोवेटिव कुक छथि और बहुत बढ़िया बढ़िया खाना सब बना कऽ हमर सबके देखबै छथि। तऽ आइ हम हुनका से बात भी करबनि और जे मैथिल कुजीन छै सबके बारे में, और संग ही ओ हमर सब व्रत के थाली भी बनेथिन। स्वागत है मैम अहाँके। धन्यवाद और प्रणाम सब गोटे के, सब गोटे के स्वागत है किचन में। और मिथिला में आइ की सब छै मेन्यू में, की सब छै पहले से कहि दियौ हमर दर्शक सबके। मेन्यू में अछि आइ मखाना के सेक अछि। मखाना ओना अपना सब खीर खाइ छी, सब्जी बनाबै छी, लड्डू बनबै छी, लेकिन सेक कम बनबै छियै, बहुत रेयर। तऽ हम तऽ सुनने नहि छलियै आइ से पहले। हाँ, रेयर चीज छै कनि। मखाना के सेक अछि, सेब के खीर अछि, एप्पल के खीर अछि, जेकि बहुत हेल्दी रहै अछि। कोनो चीज में हम चीनी इस्तेमाल नहि करब, सबमे अहाँके शहद मिलत अहाँके, जेकि सेहत के लेल बहुत नीक चीज छै। हाँ, सेब अछि, सब लाभकारी। सेब के खीर अछि। एनाहिते आगे बढ़ैत चलै छी, एक एक कऽ के बतबैत चलै छी और बनबैत चलै छी अपना सब, तऽ ज्यादा बेटर रहत नहीं। हाँ, हाँ। तऽ सबसे पहिले अहाँ मखाना सेक बनेबै। हाँ, सबसे पहिने मखाना सेक बनबै छी और अहाँके हम लऽ चलै छी चूल्हा के तरफ, है ना? हाँ, ठीक छै। सबसे पहिने मखाना के हल्का सा रोस्ट कऽ लेबै हमसब। अच्छा। और ओहिमे कोई घी नहीं, कोई तेल नहीं, सूखा मखाना के रोस्ट करब। हाँ बिल्कुल। अच्छा। सूखा मखाना के रोस्ट कऽ के अपना सब जी, ताकि वो थोड़ा सा क्रिस्पी भऽ जाए, पाउडर हुआ में फिर आसानी भऽ जाइ छै ना। हाँ, नहि तऽ होइत नहि रहै छै मिक्सी में। नहीं, नहीं होइत रहै छै। अहाँ केना एते नया नया डिश सब सोचि लै छियै, केना बना लै छियै? मैथिल संग मैथिली में अहाँ मतलब मैथिली कुजीन संगे जे एक्सपेरिमेंट करै छै, ओकर अहाँ कतऽ से अहाँके प्रेरणा भेटल जे मतलब ई करऽ के चाही या फिर मतलब नॉर्मली लोग नहि करै छै बेसी एक्सपेरिमेंट? हाँ, हमर दादी के बहुत शौक छलै और हमर दादी बहुत कम चीज में और बहुत बढ़िया चीज सब बना लै छलखिन और अच्छा। उनका साथ रहैत रहे और वो हमेशा प्रोत्साहित करथिन कि थोड़ा चेंज होवा के चाही। अच्छा, अच्छा। थोड़ा सा खाना में जे रेगुलर अपना सब खाइ छियै ओकरा से थोड़ा अलग डिफरेंट बनाओ। जी। तो दादी प्लस घर के माहौल एहन छलै, हमर पिताजी खुद बहुत बढ़िया कुक छलखिन, तो दोनों गोटा से हमरा सबके भेलै कि खाना थोड़ा सा चेंज। फिर घर ससुराल एलहुँ तऽ बेटा हमर बहुत खाना में शौकीन अछि। तऽ अहाँके नैहर कतऽ भेल और सासुर कतऽ भेल? नैहर हमर समस्तीपुर अछि, चैता रेवारी गाँव अछि। अच्छा। पलल बढ़ल हमसब राँची के छी सब, और ससुराल अछि सकरी के लग नेहरा, नेहरा गाँव छै। अच्छा, तहन तऽ अहाँके सासुर हमर सासुर लगे। पास में अछि। तऽ उम्हर तऽ सासुर में तऽ कमे काल अहाँ जयपुर में रहैत छियै ना? हाँ, तऽ ओकर हम कुजीन के संग सेहो अहाँ मैथिली कुजीन मिक्स करै छी, हम देखैत रहै छी जेना कि अहाँके। हैया मखाना अपन सबके भुना गेल है ना? जी, जी। अब एकरा संगे मखाना के संगे जी। हल्का सा काजू और हल्का सा बादाम, करीब करीब 4-5 काजू और बादाम 4-5, अहाँ बढ़ा सकै छी क्वांटिटी, हमें कोई दिक्कत नहीं छै, है ना? ओकरा हल्का सा रोस्ट कऽ लेबै। एकरा संगे संगे हम सेब के लेल दूध चढ़ा दै छी, दूध जे कि धीरे धीरे गरम होइत रहतै, है ना? ना? हैया खीर के लेल सेब के खीर बनेबै ने अपना सब, ओहि ले हैया बादाम और मूंग अहाँके काजू दुनू भुनि गेल हमर, है ना? और एकरा में थोड़ा सा हम पहिने से भून के रखने छी मूंगफली। मखाना शेक में? हाँ, मखाना शेक में एकरा सबके एकरा हम पीस लै छी, ठीक अछि? तब तक अपना सबके दूध भऽ रहल है। हाँ हाँ। आप स्नेहा जी, पाउडर तैयार हो गए। मखाना पाउडर के अहाँ तैयार कऽ के राखि सकै छी। ओ सॉरी, स्नेहा जी जी, सुन रहल छी। ई पाउडर तैयार भऽ गेल अपन सबके। हाँ। एकरा एकरा अहाँ चाही तऽ अहाँ आराम से राखि सकै छी डब्बा में कऽ के। कते दिन तक? आराम से 15 दिन चलै छै। अच्छा। कोई दिक्कत नहीं है ना। आब एहिमे मनचाहा पाउडर लऽ के दूध और शहद के साथ मिक्स करै छी, ठीक अछि? अच्छा, मिक्सी में ही? हाँ, मिक्सी में ही या हैंड ब्लेंडर से अहाँ कऽ लिअ। अच्छा। कोनो एहन नहि छै। एहिमे अहाँ हनी दऽ रहल छी मीठ लए? हाँ, 1 चम्मच शहद। जी। हम कहब चीनी नहीं खाओ, कियाकि चीनी बहुत सेहत के लेल नुकसानदायक होइ छै। हाँ, से तऽ छै, लेकिन चीनी खेने बिना केना मैथिल रहि सकै छथि? नहीं, सब्स्टिट्यूट छै ने ओकर। चीनी के बदले शहद इस्तेमाल करू, गुड़ इस्तेमाल करू, ज्यादा बेटर छै। अभी बन तैयार भऽ जायत अहाँके। जी। सेक तैयार अछि स्नेहा। जी। आब एकरा देखऽ संग मे तऽ अहाँ बहुत सुन्दर लागि रहल है। ऊपर से एकरा काजू से अहाँ कऽ सकै छी या अहाँ पिस्ता दऽ दियौ, है ना? जी। तो व्रत में अहाँके काफी लंबा समय तक भूख नहीं लागत। अच्छा, हमरा हिसाब से बहुत ही नीक ड्रिंक बतेलियै, जेकि अहाँ चलितो फिरते पी सकै छी। हाँ, आराम और से। एकदम हाई एनर्जी के छै। हाँ, और चूंकि व्रत में पानी के इंटेक कम भऽ जाइ छै स्वाभाविक रूप से, तो ओहिसे की होइ छै, कमी भऽ जाइ छै बॉडी में, डिहाइड्रेशन के प्रॉब्लम भऽ जाइ छै। और अहाँ अगर शेक बना के पियैत रहै छियै तऽ अहाँके ओ दिक्कत नहीं है। ठीक छै, अभी हम सब अहाँ दूध छै ना, 1 किलो दूध के आधा किलो कऽ लेलियै है। अच्छा। धीरे धीरे गरम कऽ के, है ना? और आप सेब के खीर बना रहल छियै। अच्छा। ओहिके लेल ओहिके लेल सेब के की ग्रेट करै छी? हाँ, सेब के खीर के लेल सेब के काटि के छिलका उतारि लिअ, या तऽ छिलका उतारि के बना लिअ या छिलका समेत भी अहाँ कऽ सकै छी। अहाँ अगर छिलका पसन्द करै छी तऽ छिलका समेत अहाँ बना सकै छी, है ना? बहुत लोग के छिलका नहि पसन्द आबै छै। तऽ हम छिलका हटा के बना रहल छी। ठीक अछि? तऽ छिलका और हटा एकरा के कद्दूकस छोट छोट काटि लेबै, कद्दूकस करबै। कद्दूकस कऽ ले, हँ कद्दूकस कऽ लै छियै, मोटा वाला जे होइ छै ने कद्दूकस, ओहिसे कद्दूकस कऽ लेबै, है ना? अच्छा। तो ये कद्दूकस केला से फटाफट अथी दूध में बढ़िया से मिल जाइ छै। हँ हँ और मुँह में नहि आयत ओना, नहि तऽ मुँह में आबै छै टुकड़ा सब। जी जी। बहुत और सिंपल सिंपल रेसिपी और बहुत ही यूनिक रेसिपी बता रहल छियै। कियाकि तऽ एहिसँ पहिले हमने मखाना के शेक सुनने रहियै ने खीर, और ई बहुत सिंपल छै बनाबऽ में और बहुत पौष्टिक भी छै हमर हिसाब से, जहन कि अहाँ चीनी के यूज कर रहल छी तऽ ऑब्वियसली बहुत ज्यादा हेल्दी भए जाइ छै। और सब एंटी ऑक्सीडेंट सामान छै एहिमे, अहाँ जे दऽ रहल छियै मखाना खुद मे भी छै और प्लस अहाँके शहद भी छै, जेकि एंटी ऑक्सीडेंट छै। जी। तऽ तऽ जेना अहाँ एक बेर पान के दही जमेने रहियै, ई सब जे अहाँ करैत रहे छियै, हूँ तऽ केना अहाँके ई आइडिया अबैया? हम फूड प्रिजर्वेशन के कोर्सो केने छियै पूजा स्नेहा। अच्छा। तऽ ओहिमे हमरा सबके छलै कि एक्सपेरिमेंट करऽ के बहुत ज्यादा मिल जाइ छलै। हूँ और कुछ पान के शौक हमरा बहुत अछि, ओकर खुशबू हमरा बहुत पसन्द अछि, पर हम पान ओते नहि खाइ छी। तऽ ओहि चलते हम की केलियै, दही और लड्डू, पान के लड्डू। हँ, तऽ ई मैथिल जे कुजीन छै अपन सबके, जाहिमे छै कि हर कनी देर देर पर दूरी पर बदलि जाइ छै, तऽ ओहिमे, हँ, तऽ ओकर बारे मे अहाँ की सोचै छियै? मतलब की डिफरेंस अबै छै और बढ़िया ने छै? ओहिमे की सब एक्सपेरिमेंट करै छै अहाँ मैथिल कुजीन मे? देखियौ, हमसभ समस्तीपुर के तरफ के छियै, तऽ हमर सबके तरफ जे पैदावार छै ने, जे अनाज जे पैदा भेलैया, जेना गेहूँ बहुत होइ छलै गंगा के किनारे के, तऽ हमसब रोटी ज्यादा इस्तेमाल खाइत के देखलियै, लेकिन दरभंगा के तरफ एलियै तऽ चावल के ज्यादा देखलियै खानाइ। और जेना चावल के रोटी हमर सबके तरफ होइ छलै, ओ थोड़ा मोटा बनै छलै, लेकिन दरभंगा एलियै तऽ महीन बनै छलै, बिल्कुल पतला पतला रोटी। और एक हमरो सब मतलब पतला। हाँ, बहुत खूब पतला पतला। तऽ थोड़ा सा फर्क वहां आबि गेलै और थोड़ा सा दोनों के बीच के रास्ता निकालऽ के कोशिश मे आबि गेलै, है ना? जी जी। जेना माछ छै तऽ माछ के कते रंग से बना सकै छी अहाँ? माछ के बहुत तरीका से बनै छै। माछ दही में भी बनै छै, सरसों में बनै छै, जीरा में भी बनै छै माछ, है ना? और जेनाकि ज्यादातर अपना सब तरफ सरसों में खाइ छियै अपना सब, है ना? काफी या फेर डीप दही फ्राई। माछ। हँ, लेकिन उएह माछ अगर अहाँ जीरा मे बना के खाय छियै तऽ बिल्कुल अच्छा, डीप फ्राई के वजह से ऑयल बहुत यूज होइ छै, जेकि सेहत के लेल ओते बढ़िआँ नहि छै। ओकर की सब्स्टिट्यूट भऽ सकै छै? ओकर सब्स्टिट्यूट छै अहाँ सेलो फ्राई करू या अहाँ ग्रिल करू। तावा पे बहुत बढ़िया बनै छै माछ। तवा पर? और हँ, बहुत बढ़िया बनै छै। और मसाला जे छै ने, सूखा मसाला के संगे ओकरा बस ओकरा मैरिनेशन के जरूरत होइ छै। मैरिनेशन अब कऽ के ओकरा जी जी। तावा पे हल्का तेल में सेकियो, बहुत टेस्टी बनत। माछ के जेनाकि कोफ्ता या बड़ी बड़ी तरी बनै छै, सेहो सब होइ छै ने? हँ, कटलेट बनै छै माछ के। कटलेट बनै छै माछ के, पात मे लपेट के, पान अथी मे, केरा के पात मे लपेट के सेहो माछ बनै छै। जो कि बहुत टेस्टी होइ छै। और ओहिमे अहाँके कोइ मसाला नहि रहै छै, सिर्फ धनिया, हरियर हरियर धनिया के और पुदीना के पत्ता, हरी मिर्ची के पीस के और ओहि चटनी में लपेट के मैरिनेट कऽ के छोड़ के तब बनायल जाइ छै। अच्छा, एक बेर हम देखने रहियै, शायद अहाँ बनेने रहियै ना? हाँ, चूँकि हमरा चूँकि दुर्गा पूजा छै तऽ एकर बाद फेर हमसब एक दिन रखबै अहाँके, जे दिन अहाँ माछ और एक दिन अहाँ मटन सेहो बनेने रहियै, जे कि हांडी में शायद ओ पूरा दिन पकल रहे वाला। हाँ, चंपारण मटन ओकरा कहै छै। और हाँ, ओहोना मटन भी कहै छै शायद अपना सब में, है ना? जी। हाँ, और ओ माछ के स्लो आंच पे बनै छै तऽ काफी टेस्टी होइ। हम नहि आबी। मैम अहाँके। स्नेहा लीना के हम ज्वाइन कऽ रहल छियनि। माछ के गप सुनि कऽ रहल नहि गेल। सबसँ पैघ बात ई जे एखन जे अहाँ जीवन नहि दऽ रहल छियै माछ के गप सुना कऽ, एखन व्रत में खा नहि सकै छी, लेकिन एकटा क्लैरिटी जे छै से स्नेहा आर लीना के आर सब गोटे के जे दर्शक देख रहल छथि, एहिमे कए बेर ई बात उठै छै जे व्रत में जे छै से की खेबाक चाही, खास कऽ कऽ मैथिल संस्कार के जन्म से बात कऽ रहल छी। तऽ एखने कनी काल पहिने जे छै से स्नेहा से सेहो गप होइ छलै, आर देखबा में जे आबै छै ई एकटा पिछला 20 साल से 25 साल से देखल जा रहल छै जे हमसब नॉर्थ इंडिया के जे उत्तर भारत के जे दिल्ली माइग्रेशन के बाद के जे एकटा निरामिष भोजन के जे व्रत से जोड़ै छियै ओकर इम्पैक्ट छै ई। जे मिथिला में अगर हमसब स्नेहा बात करी, लीना जी सेहो सुनि रहल छथि, तऽ निरामिष के जे छै से निरामिष आ सामिष संग चलै छै, ओहिमे ओ अशुद्ध और शुद्ध वाला जे फर्क छै अहाँ बुझि रहल छियै ना? जी जी। ई एकटा दूर केनाइ बहुत आवश्यक छै जे की शुद्ध छै, आर कियाकि मैथिल में सब छै, शैव सेहो छै, शाक्त सेहो छै आ वैष्णव सेहो छथिन। जे वैष्णव छथिन से नहि खाइ छथिन, पर जे शाक्त छथिन ओ दुर्गा पूजा में 9 दिन 10 दिन जे छै से मांस माछ के सेवन करै छथिन, आर ओकरा कोनो अपवित्र वस्तु नहि बुझल जाइ छै। नहि, बिल्कुल अपना सब एकरा सोहाग के चीज मानल गेल छै और हर नीक काम पे एकरा तऽ जोड़ल गेल छै। बिल्कुल बिल्कुल जी। ये बाहर निकलला के बाद लोग में भऽ गेलै है जी, सेहो आर किछु जी जी कहल जाय। एक्चुअली सविता जी हमर फादर वैष्णव छलखिन, लेकिन हम सब नॉनवेज खाइ छलियै और वो बड़ा चाव से बनवा के खुआबै छलखिन हमरा सबके। हमरो सबके घर में हमरो पिता वैष्णव छथि, आर स्नेहा अपन अनुभव शेयर करती, पर हमर अनुभव इएह रहल है जे हमसब एके घर में जे छै से बहुत रास परिवार में देखलियनि। हमर स्वयं पिता जे छै से वैष्णव छलथि है, आर हमरा सबके लेल माछ मास के प्रबंध जे छै से सब दिन करे ला उतारू रहै छलथि है। स्नेहा अपन कहू, अपन अपन गामक हमर तऽ पर्सनल अनुभव इएह है जे बेसी अपने जे कहलियै दिल्ली वाला माइग्रेशन, ओ मधुबनी और दरभंगा के बीच भी छै। जेनाकि हमर सासुर दरभंगा है, नैहर मधुबनी, तऽ मधुबनी में हमसब 9 दिन दुर्गा पूजा में माछ खाइ छियै, जहन कि हमर दुनू टाइम पूजा होइ छै, बलि प्रदान होइ छै 3 दिन। लेकिन दरभंगा में फेर अहाँके प्याज लहसुन भी नहि भेटत पूरा दुर्गा पूजा में, और अगर हम माछ मांगि लेबै तहन तऽ ओतऽ होमिसाइड भऽ जेतै, तऽ से ओतऽ बेसी छै। और जहन वैष्णव वाला बात केलियै तऽ हमर दादी जे रहथिन ओ मतलब हमर सबके बाबा जे रहथिन हमर सबके जन्म से बहुत पहिले गुजरि गेल रहथिन। हमर दादी विधवा रहथिन, ओ किछु नहि खाइत रहथिन, लेकिन तैयो ओ हमरा सब लए बनाबैत रहथिन। ओहि टाइम में बहुत पैघ बात रहै जो छुएत रहथिन, बनबैत रहथिन, चिड़ै हो या कोनो स्पेशल ओकेजन पर। ई ओतऽ बहुत भयंकर बहुत ज्यादा छै, मधुबनी और दरभंगा में ही अंतर छै, बाहर के तऽ बात छोड़। बल्कि एकटा आर प्रैक्टिस ओतऽ जे छै से कऽ दी, जे कंठी जे पहिरै छथिन ओ कंठी उतारि कऽ जे छै से बनबै छथिन आ फेर कंठी पहिर लै छथिन। एहि सब बात के मतलब हमरा लगैया इएह छै लीना जी और स्नेहा, जे फ्लूइडिटी जे छै स्पेस छै, स्पेस छै बीच में, जे अहाँ के बहुत रिजिड नहि छै, कोनो हार्ड लाइन नहि छै, बहुत कठोरता से कोनो चीज के पालन नहि कयल जाइ छै। जेना एखन हम देख रहल छियनि जे कतेक खूबसूरती से लीना जी खाना सबके मोड़ दऽ रहल छथिन, जेना मखान के खीर के जे छै से मखान के शेक बना देलखिन, या सेब के या फिर माछ के जे छै से कम तेल के बात करैत रहथिन। तऽ डेफिनेटली जे जेना जेना समय मूव कऽ रहल छै, काल चलि रहल छै, तहिना तहिना सबटा जीवन के चीज मूव करै छै, खाना के खाय के तरीका, बनाबै के तरीका। समय से अहाँ कतेक हमरा लगैया कोप अप करै छियै, कते चलै छियै, या समय से कते अपन तालमेल। बस एग्जैक्टली हमरा लगैया बहुत नीक आ बहुत सुन्दर देखल छनि लीना जी के, जे मुँह में पानि आबि रहल है ताहिमे सब रहतै तऽ बुझाइ नहि पाबि। चलू, सेब के ताहि खीर लए बना मतलब रहल खाना छी। की बनि रहल छै? सेब के एक चम्मच घी में हम भूनि रहल छी। घीसने जे छलहुँ सेब के, ओकरा मात्र एक चम्मच घी में एकरा भूनि रहल छी। चूँकि सेब में एसिटिक एसिड होइ छै, अगर ओकरा डायरेक्ट दूध में डालबै तऽ ओ दूध फटि जायत, है ना? ओकरा अगर हम भूनि दै छियै तऽ ओ खत्म भऽ जाइ छै ओकर, और तब हम ओकरा दूध में मिलेबै तऽ ओ बहुत स्वादिष्ट बनत खीर, और फटत भी नहि दूध। ओना दूध फटि जाइ छै सेब के संगे। हँ, हमरा लगे लोक सब भी नोट केने हेथिन, हम तऽ नोट केलहुँ जे ओकरा जे छै से दूध के फाटे के चलते जे छै से पहिने कनिटा हल्का ओकरा भूजि लै के छै, नहि सेब के? जी। बहुत सुन्दर, वाह। सेम चीज सब लौकी में सेहो होइ छै कि लौकी के उबाल के साथ भुनल जाइ छै खीर बनाबऽ से पहिले ना? लीना जी बतेती। लीना जी निचोड़ दियौ जी। लौकी के घीस के और कोनो कपड़ा में बांधि के पानि निचोड़ दियौ, ओकरा उबालऽ के जरूरत नहि छै, फेर घी में ओकरा सेक दियौ अहाँ। हँ, ओ सेक के बनै छै। हँ, पत्ता गोभी भी बनै छै खीर, बहुत टेस्टी बनै छै। पर पत्ता गोभी में चूँकि हल्का सा स्मेल आबै छै, ताहि लए ओकरा पहिने उबालि देल जाइ छै। उबालि के पानि बहा दै छै। हँ। हँ। हमर सबके बहुत जल्दी अहाँके पड़ोसी हुअ पड़त ई सब डेलिकेसी सब खाय लए। जब तक सेब भुना रहल अछि तब तक आगे कऽ लै छी, है ना? सबटा बढ़िया, सबटा बढ़िया बढ़िया बात अहाँ सब एखने कऽ लिअ। जने एक तऽ दूर छी, कोरोना के वजह से आबि नहि सकै छी, आ दोसर रहते खाय में जे छै से कएटा परहेज करऽ पड़त। तऽ से चीज बाते में थोड़ी लगै छै। ताहि पर जुलूम एनाही करै छियै जे माछ आ मांस के वर्णन सेहो करै छियै। वेरी गुड, बहुत बढ़िया। नहि, हम सब ई बता रहल छियनि कि जे एकर बाद दुर्गा पूजा के बाद एकटा राखल जेतै जाहिमे ई सब उपलब्ध। आर हम जूरी रहब, हमरा मात्र खाय लए राखब। बिल्कुल जी, हमहूँ आबि जायब। पुष्पा, हँ, आइ ट्रेवल कऽ रहल छथि। पुष्पा सेहो जे छै से बहुत नीक जे छै से खास कऽ कऽ जेकरा कहि सकै छी एडवांस्ड कुकिंग मे, जेना लीना जी छथिन, पुष्पा सेहो छथि ऑनलाइन एखन। और लीना जी दुनू एक रंग के, मतलब ई छै जे बहुत इनोवेटिव आइडिया छै हिनकर और बहुत इजी छै। ई नहि छै कि किछु अहाँके स्पेशल करऽ के कतौ जाय के, जे घर में उपलब्ध ओहि से एते बढ़िया बनाबै छथिन दुनू। तऽ ठकुआ लऽ कऽ सेहो एकटा प्रोडक्ट एलथि है ओ, जे काफी नीक जे छै से हुनकर हमरा सबके भेटल। खास कऽ हमर घरमे जे छै से लोकसब, एखन तऽ व्रतमे हम खा नहि सकै छी स्वयं, लेकिन लोकसब पुछलखिन जे ई कतऽसँ एलैया। हमरा लगैया that question itself is remarkable. ठीक छै जे शुरू भेलै। तऽ पुष्पा सेहो जे छै से काफी नीक हमरा लगैया जे मैथिल जी। पुष्पा के कुकिंग बहुत नीक छै। समझ बहुत सुन्दर छै। हँ, बहुत नीक जेती। दोसर जे हमरा लागि रहल है, जेना एक एकटा मैथिल स्त्री के जे एकटा उद्यमी वाला जे स्वरूप छै, ओहिमे हमरा लगैया जे किछु, हँ, किछु लोक सबके हम बहुत खास तौर पर देख रहल छियनि, आर हुनका सबसँ हमरा सबके आनो लोक सबके प्रेरणा लेबाक चाही जे केना स्किलसँ जे छै, स्किल कोनो भी छै बहुत पैघ चीज छै। मने कोनो चीजके अगर अहाँके ज्ञान अइ, जेना एखन लीना जी कते खूबसूरती भोजन बना रहल छथिन। अबैया तऽ हमरो, लेकिन एतेक नीक नहि आबैया। स्नेहा के हमरा नहि पता आबै छनि कि नहि। की स्नेहा, की हाल है? अबैया कि नहि आबै? सत बाजब। हम एकदम सत बाजि रहल छी। हम बियाह से पहिले किछु नहि अबैत रहे, लेकिन पिछला 8 साल में हम किछु भी बना सकै छी वाला बात छै। और हमर जे हस्बैंड छथिन या हमर बच्चा सब जे छै, ओ बाहर के नहि खाइ छै, तऽ ओकरा सब चीज घर ही में चाहिए, तुम ही बनाओ वाला छै, तऽ ओहि लए कोई दिक्कत नहीं। हाँ, हुनकर के पिज्जा भी हमरे बनायल चाहिए, बाहर नहीं चाहिए, तऽ ओहि दुआरे हमरा सब सीखऽ पड़ल। हमरा लागि रहल है जे तहन हमरा घर में उल्टा है। भोजन तऽ हम बनबै छी, लेकिन बच्चा सबसँ लऽ कऽ आ बूढ़ लोक सब सब कहैया जे बाहरे से खाना मंगो, तकर मतलब हमरा सीखऽ पड़त। नहि, सबके अपन अपन चॉइस होइ छै ने। चॉइस छै। अखन छोट छै, सेहो बात छै, तैं नीक लागि रहल छै। आइ आइ लीना जी के प्लेटर में की सब छनि? शेक छनि। शेक अछि, सेब के खीर अछि और मीठा फ्रूट्स के रायता अछि। हैया देखू, केला। अच्छा अच्छा। पाइनएप्पल। मिक्स कऽ देलखिन हमरा बुझि पड़ि रहल की स्नेहा? हाँ, मिक्स फ्रूट छै। मिक्स फ्रूट छनि ने? हाँ, मिक्स फ्रूट के हमरा लगै जे अथी करथिन। अनानास छै, केला छै और सेब छै, और की छै? और अनार अछि। अच्छा। अहाँ अपन पसंद से सेब मतलब लऽ लिअ, कोई ओ नहि छै कि अहाँके इएह लेबऽ के अछि, है ना? अच्छा, सिंघारा के आटा छै से जी। हाँ, ओकर ओकर पराठा बहुत बढ़िया बनै छै। हाँ हाँ हाँ। अच्छा, एकटा बात कहल जाय लीना जी, जे सिंघारा और कट्टू अलग अलग चीज छै की? जी, दोनों अलग अलग चीज छै। सिंघारा पानी फल से बनि रहल है और कुट्टू जे होइ छै से एकटा ओकरा कहै छै, की कहै छै ओकरा, झाड़ी टाइप के होइ छै, झाड़ी टाइप के होइ छै, ओहिमे गेहूं के दाना जकाँ होइ छै। ओ ओ ओ ओ गेहूं नहि होइ छै, ओ फलाहार छै ना? बिल्कुल बिल्कुल फलाहार छै। अच्छा, हाँ। जेना राजगीर के आटा अछि अपना सबके फलाहार में जी, बिल्कुल ओनाहिते देखियौ। राजगीरा के आटा को हम पूछब अहाँसँ लीना जी, जे राजस्थान में राजगीरा के आटा काफी छै, लेकिन हम आइ तक सुनने नहि छलियै कि राजगीरा के आटा फलाहार होइ छै, तऽ हम अवॉइड करै छियै। ई की फलाहार छै? अपना सबके राजगीर के जे होइ छै ने, रामदाना जेकरा कहै छियै, सेम चीज छै राजगीर के आटा, ओ रामदाना के पीस के बनायल गेल छै। और रामदाना के इस्तेमाल अपना समय में फलाहार में होइ छै। रामदाना तऽ होइ छै, रामदाना खायल जाइ छै जी, रामदाना खाइ छथिन। हाँ, ये अपन सबके तैयार भऽ गेल है सेब, और ई जे उबलल दूध अछि ने, हम ओहिमे एकरा मिला रहल छी, है ना? अच्छा, एकटा बहुत नीक कॉम्प्लीमेंट आयल है उदय चंद्र झा विनोद सर के, जे जाति रूप में मैथिल एके संग शाक्त, शैव आ वैष्णव होइत अछि। घरक गोसाउन लग शाक्त, तुलसी चौरा लग वैष्णव आ पोखरिक भीड़ पर मंदिर में महादेव पूजैत शैव। एक्सेलेंट, लगे एतेक सुन्दर जे छै, सुन्दरता से राखि देलखिन हेँ। तें हमरा सबके लगैए हमरा सबके जे हमर सबके ऊपर खाड़ी में जे लोक छथिन तिनका सबसँ सीखै के हमर सबके अंतहीन जे छै से यात्रा रहबाक चाही। कतेक नीक सबटा ओ बात के फरिछा कऽ एके लाइन में धऽ देलखिन। ठीक कहलखिन हेँ जे घरक गोसाउनि लग हमसब सब शाक्त छी, तुलसी चौरा लग सब जहन ठाढ़ छी तऽ वैष्णव छी, तुलसी के पूजा कऽ रहल छी, आर पोखरी के भीड़ पर जे छै से मंदिर में महादेव महादेव के पूजा करैत। जी जी बिल्कुल। ई एतेक नॉन कॉन्फ्लिक्टिंग हमरा लगैया जे मैथिले में देखे में अबै छै। सब हाँ, रूप अलग अलग में आबै जी। गौर करे वाला छै कि जे अपन सबके जे पिछला जनरेशन रहे से नेक्स्ट जनरेशन के मुकाबले ज्यादा ब्रॉड माइंडेड, प्रोग्रेसिव, बहुत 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 एकदम ठीक। कनि बेसी भऽ गेल है छुआछूत या फिर मतलब ई नॉनवेज this that, पहिले कम रहे, बहुत कम। हमरा लगे रिजिडिटी जे छै ना समाज में बढ़ल जा रहल छै। हाँ, पहिने कम छलै, अब ज्यादा भऽ गेल छै। एकदम सही ऑब्जर्वेशन है। आराधना ज्वाइन केलक है। जी लीना जी कहल जाय। हैया देखो हमर सबके खीर तैयार भऽ गेल। आहा आहा आहा। अब एहिमे मीठा के लेल हम मिला रहल छी शहद। शहद दऽ रहल छी। मध खा कऽ तऽ हमरा हमरा लगैया जे हमरो सनक लोक जे छै से मधुर भऽ जेतै। अहाँ तऽ मधुरे छियै। बाप रे बाप, बचि कऽ रहब हमरा सँ, मधुर नहि छियै हम, एकदम नहि। नहि मधुर तऽ नहि छै, मतलब कखनो काल और नॉर्मल जहन गलती होइ छै कि स्थान बहुत स्ट्रिक्ट। आँच बंद कऽ देलहुँ। बिहाइंड द सीन के बात पता नहि आनै के छै। बंद भऽ गेलै। आइया मिला देलहुँ एहिमे इलायची पाउडर, है ना? अच्छा, ऊपर से इलायची पाउडर दऽ देलियै। शहद मिलाइते अहाँ आँच बंद कऽ दियौ। शहद देला के बाद ज्यादा देर नहि, है ना? ठीक ठीक छै, जी जी जी। हाँ, खीर भऽ गेल। फिर ओकरा आँच बंद। सूखा मेवा अहाँ अपन पसंद से मिला लिअ, जेना हम बादाम और काजू और किशमिश मिलेलहुँ हेँ। बहुत लोग के काजू पसंद नहीं होइ छनि, बहुत के बादाम नहीं पसंद। हाँ, तऽ अहाँ अपन पसंद के हिसाब से कऽ लिअ, है ना? बिल्कुल तैयार भऽ गेल। और एतऽ हम एकटा ऐड करब जे लीना मौसी अहाँ एफिशिएंटली काज कऽ रहल छी, एक भी दाना कतौ खसि नहि रहल छै, हम वएह ऑब्जर्व कऽ रहल छी। अगर एते चीज हम बनेने रहितियै तऽ पूरा किचन गंदा भऽ गेल। नहि नहि, गिर रहल छै, बहुत किछु गिर रहल छै, अहाँके दिख नहि रहल है। आइए फल में मिला देलहुँ, है ना? जी जी जी, बहुत सुन्दर। हम ई कहलहुँ स्नेहा जे हम तऽ हमरा तऽ मात्र ई ई लागि रहल अछि जे बनि तऽ गेलै, लेकिन हमसभ खेबै केना से हम मुश्किल लागि देखी रहल के मुँह पानि कोरिया भरि लेबै, की करबै। कोरिया जी। कुरियर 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 राजा एते दिस लेट के एखन कुरियर चलै छै जे हमरो सबके उदयपुर आबैत आबैत अहाँके 3-4 दिन लागि जायत। ई माटि सबसे के बड़ी बात बर्तन, माटि के बर्तन मे की छै लीना जी? दही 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 अछि। ओ अच्छा, दही जमाबै छी, वाह। पूरा हमरा गाम घर मे संगे, गाम लगिया संगे लऽ के चलै छी हँ दिल्ली मे। कहि सकै छी अहाँ। हमरा घर मे दही चाही मिट्टी के बर्तन मे सबके। वाह, बहुत हमहूँ सब सुन्दर। लऽ कऽ आबै छी, जे जाइ छै 2-4 टा लबै छै, जाबे फूटै नहि छै ताबे चलैत रहै छै। चलैत रहै छै। नहि तऽ हम दालियो ओ बनबै छी, कूकर मे नहि बनबै छी, माटि के बर्तन मे बनबै छी। ओ आब रोज अहाँके पड़ोस मे रहऽ पड़त हमरा। आबि जाउ। हैया देखू, अपन सबके मीठा रायता तैयार भऽ गेल। वाह, हम अरे आ वाह। स्नेहा खाली गप दैत रहि गेलहुँ, लीना जी सबटा काज अपन जे छै से केने जा रहल छथि। एहिमे मीठा खट्टा रायता मिर्ची भी भऽ गेल, खीर भऽ गेल, रायता भऽ गेलै। रायता रायता बनि गेल। तैयार भऽ गेल है ना? वाह। हूँ। अच्छा सविता जी, अपना सबमे नमक नहि खाइ छी, लेकिन बहुत लोग बीमार होइ छथिन तऽ हुनका खाय पड़ै छनि सेंधा नमक, है ना? जी। तऽ ओकरा हूँ लेल हूँ साबूदाना के खिचड़ी बहुत बढ़िया बनै छै और बिल्कुल बहुत सही सेहतमंद कहलियै। और हूँ फटाफट बनि हूँ जाइ छै, मतलब फटाफट बनि, जी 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 दस जी, से आ बहुत 15 मिनट लगै छै मैक्सिमम। फुलफिलिंग रहै छै, पेट जेना लागै छै भरल छै एकदम बढ़िआँ से। जी। हँ हूँ। बिल्कुल। तऽ हम अहाँके साबूदाना के खिचड़ी चढ़ा रहल छी, संगे संगे हूँ। पराठा के तैयारी कऽ रहल छी, ठीक अछि? अरे वाह, अच्छा। एकदम एकदम। तब तक हम आर स्नेहा गबाजी मे लागल छी, अहाँ काज करैत रहू, हमरा बतबैत रहू। नहि आम हमहूँ बनाबै एन्जॉय छै। हैया जी चढ़ा देलहुँ कड़ाही। जी ठीक जी, छै। जी। साबूदाना के खिचड़ी लेल। जी जी। हँ खिचड़ी के लेल, है ना? अच्छा लीना साबूदाना जी, के सेंधा सेंधा नमक तऽ फल मे आबै छै कि मतलब फलाहारी मे आबै छै संभवतः सेंधा नमक? जी हँ, संधा ने फलाहारी फलाहारी मे मे आबै, हँ फलाहारी फलाहारी मे मे आबै आबै छै। छै। जी जी जी। जेनाकि हूँ। लेकिन ब्लड अपना प्रेशर सबके वाले जे छथिन। साथे नहि छै जे खाय के, लेकिन की कहलियै स्नेहा? अपना सब ओतऽ लेकिन व्रत मे खायल नहि जाइ छै दिन मे, राति मे खायल जाइ छै नॉर्मली। अच्छा। हँ लेकिन की होइ छै ने कि बहुत लोग बीमार छथिन, जेना जिनका ब्लड शुगर के प्रॉब्लम छनि, हूँ जिनका हूँ लो जी। बीपी के प्रॉब्लम छनि, तऽ हुनका हूँ लेल हूँ कम्पल्सन भऽ जाइ छै खेनाइ, है ना? तऽ हूँ फेर की हूँ होइ छै, हूँ ओहिमे नमक अहाँके खाना अछि तब ओहिमे अहाँ हूँ एक चीज के इस्तेमाल कऽ सकै छी। हैया देखियौ, हूँ हूँ साबूदाना के हम 4 घंटा पहिने जी। भिगा देने छी, ठीक फुलेने छै? छियै। अच्छा। जी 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 हँ जी। आधा घंटा एकरा पहिले। ऐसे ही चिपचिपा नहि हैत और खिल के आयत बिल्कुल। हूँ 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 अच्छा। पूरा एकदम नीक। और हैया घी 1 चम्मच से हूँ 1.5 चम्मच। जी जी। अहाँ घी नहि पसन्द करै छी तऽ तेल के इस्तेमाल कऽ सकै छी, मूँगफली तेल के। अच्छा। जेना बहुत हूँ लोक के हूँ घी के स्मेल नहि पसन्द आबै छनि। हूँ हूँ जेना हूँ मूँगफली तेल के बहुत बहुत अजीब स्मेल होइ छै, ओहिसँ हँ बेटर से तऽ ठीक, से ठीक कहलियै। मधु जी कहि रहल छथि मुँह मे पानि आबि गेल। देखियौ हमरो जी सबके स्वागत अछि। मधु झा कहि रहल छथि मुँह मे पानि आबि गेल। आराधना जे छै से जुड़ि गेलथि हे, बहुत बढ़िआँ कहि रहल छथि। जय शिवानी झा कहि रहल छथि जे लीना दी, I really like your anchoring. She is not anchoring, she is cooking, Shivani, and I think we love both both sides of Leena ji. She is superb simply. Sneha के जगह पर लीना जी लिखने। अमिता जी कहि रहल छथि खूब नीक लीना जी, लीना जी। जी सब गोटे जुड़ि रहल छथि, सबके जे छै से हमरा लगैया अहाँ जे छै अपन खाना बना कऽ मुँह मे खूब पानि आनै मे सक्षम छी, खूब बढ़िआँ। जी। काल्हि एखन से की हमहूँ सब बनेबै ई सब। की अखन घसलियै साबूदाना ये खिचड़ी। अपने एखन? अदरक और मिरचाइ, मेथी। मिरचाइ अदरक आधी घसलिए है, करीब करीब आदि। आधा जी इंच आधी घसलिए है ना, और हरी ठीक मिर्ची छै। ले लिए है जी और जी। जीरा लऽ रहल छियै, साबुत जीरा। ठीक जीरा छै। व्रत में खा सकै छी अहाँ, है ना? जीरा हँ अथी हँ फलाहार में मानल जाइ छै। हँ तऽ से तऽ जीरा धनिया लेलियै। सेहो। हूँ। हँ धनिया सेहो, हल्दी और मिर्ची नहि, लाल मिर्ची मना करै छै। ओकरा ओ जगह पे ओ अहाँ अच्छा। काली मिर्च या हरी मिर्ची इस्तेमाल करू। अच्छा अच्छा अच्छा, ई नहि बुझल छलै कि लाल नहि मिर्च छलै। मना करै छै। और अच्छा। बहुत जगह टमाटर भी मना करै छै और बहुत जगह टमाटर फलाहार में खाइ छथिन लोग। टमाटर तो ओना फल छै, ओनाहियो फल छै ओ। हाँ, तो बहुत लोग लेकिन मना करै छथिन ओहिमे बीज के वजह से, लेकिन बहुत लोग खाइ छथिन, है ना? ओ अच्छा अच्छा अच्छा, जी जी जी। अभी जीरा तरैक गेलै हमर सबके। अब एहिमे डालि देलहुँ हम हरी आदि आ मिर्ची। मिरचाइ। हाँ हाँ, जी। आदि डालि देलियै। जी जी जी। हमरा और लगे फोरन कोनो खाना के जान होइ छै। जी बिल्कुल। खास कऽ बिना फोरन मैथिल के खाना, मैथिल खाना तऽ फोरने पर बनै छै, अपना सबके तऽ तेल मसाला के तऽ छै सबसे नहि। डिफरेंट। फोरन, हाँ हाँ बिल्कुल। फोरन पर। जी जी जी। आब और डालि सबसे रहलियै हम। मुश्किल याद रखनाइ होइ छै जे कोन चीज में कोन चीज के फोरन पड़तै। ओहो स्पेसिफाइड छै की बैगन मे जे छै से मेथी आ मेथी, हींग आर मिरचाइ पड़तै। आर बहुते रास मे मेथी, हींग आर मिरचाइ के बहुते रास मे छै, वएह टा पड़तै। मंगरैल सेहो मे छै, मंगरैल किछु मे एकटा हमसब माछ बनबै छियै, ओहिमे खाली मंगरैल आ हल्का हींग पड़ै छै, ओ कनि अलग जकाँ बनै छै। आ ओकर लेकिन डिस्टिंक्ट टेस्ट होइ छै, एकदम अलग स्वाद होइ छै ओकर। जहन मंगरैल आ हींग डालबै ने मिरचाइ संगे तऽ एकदम अलग स्वाद है, चाहे आलू बनाउ चाहे माछ बनाउ, जे बनाउ अलग स्वाद होइ छै। मेथी के सेहो। ट्राई करबै। कदीमा मे सेहो वएह पड़ै छै, कदीमा के तरकारी जो बनबै छियै। हाँ, कदीमा में भी पड़ै छै। और सविता जी अगर कचौड़ी में डाल दियौ तो थोड़ा सा डिफरेंस नहीं हो जाइ छै स्वाद में? नहि, ट्राई कचौड़ी में भी। ई नवका गप बतेलहुँ अहाँ, ट्राई करब आब पक्का। ट्राई करू एक बेर ओकरा। एकदम एकदम। एहिमे उबलल आलू हम डालि देने छलहुँ, है ना? जी जी। टुकड़ा टुकड़ा कऽ के, ठीक छै? ठीक छै, ठीक और छै। धनिया पाउडर डालि देने छलियै। अभी हम डालि देलहुँ एहिमे साबुदाना। हाँ, साबुदाना। जी। अपने घी के अथी में फोरन देलियै जीरा के, आ तकर बाद जे छै से जीरा मिरचाइ देलियै, हाँ, आदि हरी देलियै। मिर्ची और अदरक डाललियै। जी। और ओकर बाद ओहिमे उबलल आलू या कच्चा आलू अहाँके पसन्द अछि। हाँ कच्चा ठीक आलू छै। डालबै तऽ कनि बनऽ मे टाइम लागै छै, देर लागत। और जी जी। हल्का उबलल आलू मिला दियौ तऽ फटाफट बनि जाइ छै फेर। फटाफट बनि जाइ छै। और हम्म ओहिमे हल्का सा आधा चम्मच धनिया पाउडर देने छियै और किछु हम्म नहि। ओ अच्छा। ओकर बाद ठीक। फूलल वाला दऽ देलियै। जी। और एकरा हल्का सा सिम कऽ के 5 मिनट के हम्म लिए सेकऽ देबै, सिक जेतै 5 मिनट मे, है ना? हम्म तब तक हम्म राजगिर के आटा तैयार कऽ लै छी या नमक लास्ट में कुट्टू के डालबै? आटा। की कहलियै बेटा? नमक लास्ट में डालबै की? लास्ट में नमक और धनिया पत्ता और लास्ट भुना हुआ मूंगफली, मूंगफली भी डाल देते हैं एहिमे। अंत में। हम्म। हाँ, तो ये दोनों तीनों चीज अहाँके लास्ट में पड़त, ठीक छै? अच्छा अच्छा। धनिया तऽ ओनहियो अलाउड छै, कियाकि धनिया के तऽ प्रसाद बनै छै अथी मे, की कहै छै, पंजीरी सत्यनारायण बनै पूजा छै मे ने। पंजीरी बनै छै, हँ। मधु कहि रहल छथि गम गम कऽ रहल अछि। सोनी झा कहि रहल छथि खूब खूब सुंदर। जी, अंजू मिश्रा ज्वाइन अब केलथि हे। रोटी अहाँ पराठा कथी के खायब सविता जी, से बताबू। एना जे पूछब तऽ मुश्किल अइ। मैम अखन डाइट पर छथिन, रोटी खाइ छै, पराठा नहि खाइ। रोटी देखू बना स्नेहा, दै छी। जेहो अपॉर्चुनिटी, जेहो अपॉर्चुनिटी हमरा भेट रहल अछि से काटू नहि, ठीक छै? एखन हमर पराठा खा लिअ। जी सिंघाड़ा के अपने आटा के बनाबी। हमरा सिंघाड़ा लए के बना आटा। देबै। हैया स्नेहा लए बना दियौ। अपने हाँ, सब हम तरफ कुट्टू हम नहि नहि मिलै देखबै अछि। कट्टू के जी। की एहिमे कहलियै? हल्का सा आलू है ना? अच्छा। सिंघाड़ा एहिमे के हल्का आटा। सा आलू। जी। हाँ, अच्छा। ई बहुत बढ़िया बाइंडिंग के काम करत। हम्म, नहि तऽ ओकरा बेले मे कनि मुश्किल होइ छै एक्चुअली। हाँ बिल्कुल। आइयो हम भोर मे बनेने रही, ओ रोटी जे छै से चिमर जकाँ भऽ गेल रहै कनि। एखन सीख लेलहुँ, आब रातिसँ जे छै से ओहिमे कनिटा आलू फेट देबै। वाह, देखियौ की फायदा बढ़िया। होइ छै लीना जी सने जुड़ै के, जे रतुका रोटी हमर ठीक बनत। आ स्नेहा के हम बतेबै नहि, लेकिन ओहिमे कनिटा घी दऽ कऽ ओकरा हम पराठा जरूर बना देबै। हमहूँ पराठे बनेबै, हम नहि पता रोटी चल बनेबै। गेलै। हाँ हाँ, तो पराठा बनाओ। जी। अच्छा, एहिमे आलू देलियै, आर आर किछु दै छियै एहिमे? हाँ, दऽ रहल छियै, एक सेकेंड, है ना? जी जी जी, आराम से, आराम से। एक बेर कनि अहाँ अपन मुँह देखा दिअ, एते काल से जे छै अहाँके मुँह नहि देखलहुँ हेँ। हैया, एक सेकेंड देखा रहल छी। एकदम एकदम। आधे दिख रहल है, और झुकू। I think something. हाँ, आप दिख रहे। परफेक्ट। हाँ, परफेक्ट। आप दिखल? एकदम देखाय, एकदम एकदम। श्रम के चेहरे अलग होइ छै, श्रम के चेहरा अलग होइ छै। एहिमे आब मिलेबै सविता जी, अगर अहाँ नमक खाइ छी, सेंधा नमक, तो हल्का सा सेंधा नमक, है ना? ठीक छै। और थोड़ा सा जीरा, तो ये स्वाद के बढ़ा दे अहाँके। और धनिया पत्ता महीन बारीक कटल और हरी मिर्च। अच्छा, पराठा में, वाह, ई तऽ शानदार बनि जेतै, व्रत के फीलिंग खत्म हो जेतै। वाह, बहुत बढ़िया। एहिमे घी नहीं डालब अपना सब मोयन के लिए, कियाकि बहुत सॉफ्ट होइ छै ई आटा, है ना? हाँ, हाँ, मोयन डालला से और ज्यादा परेशानी भऽ जाइ छै, फेर फेर ओ बेलाय नहि छै। ठीक छै। हैया धनिया। ठीक है। जी जी जी। अब एहिमे छींटा मारि जी, कनिटा भोजन के तरफ जे छै, आटा के तरफ जे छै से कनिटा कऽ दैतियै ओकरा, ताकि हम सब करै छी, रुकू। जी जी। कनि और, अच्छा, हाँ। है ना? जी जी। अच्छा, एहिमे गरम पानि दै के आवश्यकता नहि छै? बिल्कुल नहीं, ये आलू से ही गूंथ जात, पानी के जरूरत ही नहीं पड़त। और बहुत से बहुत 1 चम्मच पानी बहुत छै एकरा लेल। अच्छा अच्छा, वाह। हैया देखियो, देख रहल छियै? ई वाला जे ट्रिक छै से मक्की के आटा में ओ हेतै की अप्लाई? मक्की के आटा में पानी बहुत लागे छै, ओ पानी बहुत सोखै छै। नहीं, बाइंडिंग ले आलू। हाँ, बाइंडिंग ले अहाँ आलू मिला सकै छी ओकरा में। अच्छा। देखो सविता जी, बन गेल ना सबटा? जी जी, कनि एक बेर हमरा लगे थारी और प्लेट कनि ऊपर उठा के दै छी हम। हैया हैया, है ना? तऽ ई एहिमे पानि नहि देलियै, खाली आलू से जे छै से ओकरा गूंथ लेलियै। जी। आलू, धनिया पत्ता वगैरह वगैरह डाललियै, पर लेकिन पानि नहि लागलै छै ना? बिल्कुल नहीं, पानि बिल्कुल नहीं लागलै। बहुत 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 सुंदर चीज सिखलहुँ, ई तऽ बढ़िया से बनि जायत। जी, वाह, शानदार। आहा, आप पराठा बनबै छी हम। एकदम एकदम। हम नहीं खायब, की करब हम, जा तक स्नेहा सामने बैसल हम मुँह के दाबि लेब, की करब, राति में चुरा के खायब आराम से। अपन सब साबूदाना के भी बनि गेल, है ना? साबूदाना वाला बनि खिचड़ी। जी जी जी, खिचड़ी टाइप के ना? बिल्कुल खिचड़ी। नमक जी, भूनल मूंगफली, मूंगफली, हाँ हाँ, चिनिया बादाम। कैमरा गैस प्लीज घुमा दियो आप। एक सेकंड बेटू, है ना? आप ठीक है? हाँ, आप। अब ये है यह धनिया पत्ता, बारीक कट। वाह, तैयार भ गेल। हमरा लगैया जे एखन जते गोटे के हम खाना बनबैत देखलियनि हेँ, ई स्पीड आ ई एक्यूरेसी नहीं स्नेहा, बहुत प्रैक्टिस के बाद आबै। लवली, एक्सपर्ट आखिर एक्सपर्ट होइ छथिन। प्लीज बिल्कुल। पराठा बनबै छी अपना सब ना? पराठा बनबै, ओह लवली। अच्छा, पराठा संगे जे छै से एसॉर्टमेंट के लेल जेना पनीर के किछु बनायल जा सकै छै कि? पनीर तऽ अलाउड रहै छै व्रत में। दही पनीर बनै छै, आलू पनीर, आलू दही वाली आलू बनै छै, बहुत बढ़िया। जी जी। आलू बहुत आसान। हाँ, आलू दही जे छै ना, ओ बहुत आसान छै। रायता जकाँ, ठीक छै। ई पराठा सने तऽ बहुत नीक लागतै। हाँ, अहाँ के टाइम के अगर अथी नहि अछि तऽ हम आलू दही 2 मिनट में बनि जायत अहाँके, 3 मिनट। नहि नहि, मने हँ, कम से कम आइडिया एकटा भऽ जाय ताकि लोग बना कऽ ओकरा जे छै से सेवन कऽ कंप्लीट थाली भऽ जाय। भी छै और सारा कुछ तैयार छै, तुरंत बनि जेतै। दोसर हमरा लागि रहल अछि जे एकटा चीज अपने सब बिसरि रहल छियै। केला, केला आ दूध जिंदाबाद। और शकरकंद और दूध। शकरकंदी के दूध और हलवा और दूध। हलवा। अरे अरे, लवली, अलुआ, अलुआ। एकर हलवा बहुत बढ़िया होइ छै सरिता जी। हँ, बनबै छी हमसब। अच्छा, बहुत शानदार बनै छै। और सबसे पैघ बात जे ओहिमे शायद अहाँ चीनी नहियो देबै तैयो चलै छै। नहि, चीनी नहि दियौ ओहिमे। आर बहुत अहाँके मीठा बहुत ज्यादा पसन्द अछि तऽ अहाँ ओहिमे शहद मिला लिअ। हूँ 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 थोड़ा सा शहद मिला लिअ, फटाफट बनि जायत। हूँ, ई अल्हुआ के। अच्छा, दोसर जे पोस्तो दाना के एकटा हलुआ जे छै, पोस्ता के हलुआ, फुला कऽ, पीस कऽ, दूध सने, दूध आ चीनी सने, एतेक शानदार बनै छै ओ। अच्छा, राजस्थान के बहुत फेमस डिश छै ओ। पोस्ता के। जेना अपना सबके सूजी के हलवा होइ छै ने, तेनाही एतऽ पोस्तो के। पोस्ता के भिगा के बनबै छै। हँ, भिजा कऽ, हँ, भिजा कऽ, फुला कऽ। भिगा के, ओकरा फुला के और फेर ओकरा अहाँ कनि पीस पीस लिअ। जी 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 सिलबट्टा पर। हँ, या मिक्सी में, सिलबट्टा नहीं तो मिक्सी में। एतऽ सिलबट्टा पर देखे पीस पीस के बनाबै छै ओकर। हूँ हूँ मिक्सी में पीस लिअ। बहुत कठिन होइ छै ओकरा पिसनाइ। हँ, पिसनाइ अथी पर, सिलौट पर पीसब ओकरा बड बड मुश्किल होइ छै। बहुत मुश्किल काज छै। ताहि दुआरे मिक्सी सबटा आसान कऽ देलकै है ने। टेस्ट डिफरेंट आबै छै ने लेकिन। टेस्ट डिफरेंट आबै छै, एकदम एकदम डिफरेंट आबै छै, एकदम अलग छै। तें गाम के जे खाना होइ छै, ओकर टेस्ट अलग होइ छै, जे मसाला वसाला रहै छै ओकर। हमरा लेकिन लगैया जे अल्हुआ एकटा सर्वसुलभ सबके अथी, केला, केरा, अल्हुआ, दूध, ई सब जकरा कहै छै तुरंत के, एकदम इंस्टेंट जे छै से अहाँ बना कऽ खा सकै छी। अल्हुआ के रोटी भी बहुत बढ़िया बनै छै। अच्छा, ई नहि बुझल छलै। हँ, अल्हुआ के समस्तीपुर में मजदूर, लेबर क्लास सब खूब बनबै छै। ओ मने बस उबालि उबालि कऽ ओकरा अथी कऽ लिअ, मैश कऽ लिअ। उबालि लै छै और ओ सब की केलक, मड़ुआ के आटा से मिला दै छै ओहिमे। मड़ुआ खा सकै छियै व्रत व्रत मे? नहि नहि। नहि, मड़ुआ नहि खा सकै। मड़ुआ के जगह पे अपना सब सिंघाड़ा भी ला सकै छियै। बाइंडर जकाँ ने। हाँ, और एक्चुअली वो सब अलुआ के बहुत ज्यादा नहीं उबाले, हल्का उबाले। हार्ड उबाले। दै छै जेना कद्दूकस कऽ लिअ, कद्दूकस। और हमरा याद अछि, चूँकि समस्तीपुर में हमर सबके खेत में अल्हुआ बहुत होइ छलै। अच्छा अच्छा हाँ, समस्तीपुर तरफ होइ छै, हाँ। जी, और लेबर क्लास के देखिए अल्हुआ बहुत, क्योंकि बहुत ताकतवर होइ छै अल्हुआ। अल्हुआ बहुत हेल्दी होइ छै। तऽ मड़ुआ सेहो हमरा तऽ टेस्टियो बड लागैया, बड बड स्वाद लागैया हमरा अल्हुआ के। अच्छा, अल्हुआ तऽ सबके नीक लगै छै, मड़ुआ बहुत कम के नीक लगै छै। लेकिन लेकिन एकटा अथी देखियौ, एकटा मने की कहि कहि सकै छी, एकटा विचित्र बात देखियौ जे लोक के खराब किछु के कहे के है तऽ कहते, मुँह केहन लगै छै अल्हुआ सन। जबकि बहुत ताकतवर चीज छै ओ। जबकि ताकतवर टेस्टी चीज छै। इएह विद्रूप में अपने सब जीबै छियै। जे चीज सबसँ सुन्दर छै तकरा सबसँ खराब कहै छियै। मड़ुआ के लोक कहै छलैया जे मड़ुआ खेतै तऽ कारी भऽ जेतै, तमाम किस्म के बात सब। ओ मड़ुआ खाइ छै तऽ मड़ुआ देह के खून सबटा खींच लै छै, कए तरह के मने कथोपकथन रहै मड़ुआ के बारे में। आइ वएह देखियौ जे जहन जहन मड़ुआ रागी में ट्रांसफॉर्म भऽ के आबि गेलै तऽ ओ आब अमृत भऽ गेल छै। और तीसी, तीसी के लेल कते बात बनल छलै। एकदम, तीसी तऽ खैर हमरा लगैया एहन वंडर फूड छै, वंडर फूड, जे पाँच छओटा जे एखन अथी जे खा कऽ कहै छै जे अहाँ अथीसँ मनुखसँ ईश्वर भऽ जायब, ओ वंडर फूड मे तीसी अइ, कटहर अइ, ठीक छै, मड़ुआ अइ, तीनटा तऽ छियै जे हमरा लगैया जे बहुत ही बहुतायत मे। मधु कहि रहल छथि, चूल्हा मे पकायल अल्हुआ ओ। पराठा तैयार भऽ गेल। देखियौ, स्नेहा हमरा खाय नहि देत, नहि तऽ एकदम जे छै से बहुत शानदार। खाइ लिअ। बहुत गलत बात। शानदार, शानदार। लेकिन आप सब देख, पार्टी है तऽ नहि लीना मौसी के और एथिन डांस हुनकर, हमर सबके बस देखा रहल छथिन। आबि जाउ बेटा, आबि जाउ। आबऽ मे 6 घंटा लागत, आबे तक तऽ खत्मे भऽ जायत। अरे एना नहि, शुभ शुभ बाजू। नहि, हाँ, फेर पका सकै छी। सोनी कह रहल छै तीसी रोटी बड़ सुंदर। हाँ, तीसी, अच्छा खेने नहीं छी कहियो। अच्छा, नव बात कहली। हाँ, सोनी झा कह रहल छै तीसी और गुड़ के अच्छा भरि के हमर सबके दादी बनबै छलै। अच्छा, ई एकदम नव चीज, कनि बतायल जाय एहि बारे में, कहल जाय। तीसी जे छै ने भून के पीस लै छलै दादी और गुड़ के पाउडर बना लै छलै। और गुड़ के पाउडर बनेला के बाद दोनों के में क्वांटिटी जेना 2 चम्मच अगर तीसी अछि तऽ 2 चम्मच गुड़ लै छलै दादी। और ओकरा गुड़ के सॉफ्ट अथी से वो बड़ा बढ़िया बॉल जकाँ बनि जाइ छै, है ना। ओकर बाद आटा जे छै मोइन वाला आटा बना के आ ओहिमे जेना अहाँ अपना सब आलू स्टफिंग करै छियै ने, सत्तू स्टफिंग करै छियै, जी जी, बिल्कुल ओनाहिते तीसी के स्टफिंग कऽ के दादी हमरा सबके खुआबै छलै बचपन में। ओहो, नव गप सिखलहुँ। और तीसी के लड्डू, तीसी के लड्डू बहुत बढ़िया बनै छै। नहि खेने छी, आइ तक नहि खेने छी। तीसी के लड्डू शायद पुष्पा बनाबै छथिन। हाँ, हमर सबके दादी हमरा सबके खुआबै छलै विंटर में, ठंड के मौसम में, कनि गर्म होइ छै। हाँ हाँ, और सेम चीज हम अपन बेटा के खुएलहुँ। रोशन कह रहल छथि गाम के मेला में लोग कहे छै जे फलना दुकान में झिल्ली कचरी, कचरी शायद मीन कऽ रहल, कचरी नहि ली हैं, तीसी के तेल में बनबै छै। आइ ओ तीसी अनमोल भऽ गेल। ठीके कहि रहल छथिन, एकदम ठीक कहि रहल छथिन। हाँ, मधु कह रहल छथि तीसी गुड़ के बगिया। हाँ, अरे वाह, बढ़िया, ई एकदम नया चीज सिखलो लीना आइ। जी, लड्डू बहुत बढ़िया बनै छै। सत्तू, सत्तू और तीसी से बहुत बढ़िया लड्डू बनै छै। सत्तू के हल्का सा सेका के जरूरत होइ छै खाली। अच्छा, सत्तू के हल्का सा 2 से 3 मिनट के लिए अहाँ सेक लिया सत्तू के, है ना। और आटा और गुड़ और ओहिमे 2 चम्मच घी, जेना 1 कप सत्तू तो आधा कप तीसी, चीनी अहाँ अपन स्वाद के हिसाब से गुड़ लिअ या चीनी लिअ। दादी गुड़ डालै छलै कियाकि गुड़ सेहतमंद होइ छै, बेसी हेल्दी आ टेस्टी। हाँ, और ओहिमे 2 से 3 चम्मच घी मिला दियौ बाइंडिंग के लेल, और आराम से मुट्ठी बांधि लियौ ओकरा जाहि साइज में अहाँके। अहाँ सबके पाप लागत में ललचा। अरे दीपक, दीपक झा कहि रहल छथि जी अहाँ सब कोनो बात नहि, एहन पाप हम सब जे छै उठबै लए तैयार छी, हमरा सबके आदत है पाप लेके। हम सब आइडिया दऽ रहल छी, रेसिपी दऽ रहल छी, तैयार शुरू भऽ जाउ, काल्हि बनाउ और सब गोटा खाउ। आर हमरा सब संग शेयर करू, हमरा सब संग साझा करू। लीना जी के खास कऽ अतेक मेहनत, अतेक अथी सँ परिश्रम से देखा रहल छथि, नव नव आइडिया दऽ रहल छथि, हुनका लिख कऽ पठबियौन, हुनका हमरा सबके फीडबैक दिअ। हमसब जे छै से ई अहाँके जे छै से दीपक जी अहाँके ई काज करऽ पड़त। रोशन जे बात कहलखिन हेँ ओहिसँ एकटा अथी याद आबि रहल अइ, फकरा याद आबि रहल अइ। कहै छलैया, एकटा फकरा छलैया पहिने जे तेलही तैयो मिठाई, की छलैया, तेलही तैयो मिठाइये, ओहिमे इएह ओकर मने ओकर आशा इएह छलैया जे कियाकि पहिने बेसी बेसीतर जे छै से तीसी के तेल इस्तेमाल करै छलैया सबटा मिठाई में। हाँ, तैं कहै छलैया जे किदुन छलै एकटा अथी लेलही तैयो माये आ तेलही तैयो मिठाइये, मने तेलो में बनाबै छै तैयो ओकरा खो कियाकि मिठाई छै, मिठाइये छै। हाँ, दही आलू बना रहल छी। अच्छा, दही आलू भी बनाई लेबै। हाँ हाँ, बस बनि गेलै, आइ पूरा थाली तैयार। हमर पराठा के तैयारी भऽ रहल छै, हमर पराठा के संगे बनि रहल छै, भऽ गेलै जी। वाह, शानदार। आलू अगर उबलल रहैया ना अहाँके पास तऽ खाना सब्जी बनेनाइ बड़ा आसान होइ छै। बिल्कुल बिल्कुल, एकदम ठीक कहलियै। हमर हमर घर में एकटा नियम छै जी, कखनो फ्रिज में हमरा ई नहि देखेबा नहि हम आलू खोजे जाय, आलू उबलल। हाँ, दूटा बच्चा अइ, एकटा मने जे बाहर जायके रहै छनि सबके तऽ फटाफट में ओ जे कहै छै ने जे एकदमसँ मने 2 मिनट के भीतर, जे छै से अहाँ आलू के पराठा बना लिअ, चाहे आलू के भुजिया बना लिअ, ओ जल्दी भऽ जाइ छै ने। लहसुन दऽ के एकटा कुरकुर कऽ के भुजिया बनि जाइ छै तुरते, लहसुन मिरचाइ दऽ कऽ। आलू छै तऽ दुनिया छै, आलू के बिना तऽ दुनिया नहि छै। सही कहलियै एकदम। सही बात जी। आब आब की बनि रहल छै आलू में एखन लीना जी? की बनि आलू बनि रहल है, दही आलू बनि रहल अछि, है ना? अच्छा, ओहिमे की की सब की केलियै? एक चम्मच घी गरम कऽ के ओहिमे जीरा, हरी मिर्ची बारीक कटल और अदरक घिसल, है ना, ओकर का लेलहुँ। ओकर बाद ओहिमे आधा चम्मच धनिया पाउडर। कढ़ाई कढ़ाई में? हाँ, ओ हल्का सा भून गेल धनिया पत्ता, धनिया पाउडर, तब ओहिमे आलू, उबलल आलू छोटा छोटा काटि के या तोड़ के, जेना अहाँके इच्छा हुए, डालि के हुनका हल्का सा फ्राई कऽ लेलहुँ। ठीक छै? जी जी, बिल्कुल ठीक छै। आब एहिमे दही। अच्छा, दही दही जे छै से गरम में कढ़ाई में देबै कि उतारि के देबै, से हम जानऽ चाहै नहि, गरम में ही डालबै, लेकिन अखन नहि, एकरा पहिने बढ़िया से फेट लेबै। और ई जेना सेका गेलै है ना, आलू सेका गेल। अच्छा, आब एहिमे हल्का सा पानी दऽ देबै। ओ अच्छा, हाँ हाँ हाँ। हल्का सा पानी दऽ देलियै। दही कनि दाना दाना जकाँ भऽ जाइ छै गरम में देलासँ। फाटि जाइ छै। फाटि जाइ छै, हाँ हाँ। बिल्कुल फाटि जाइ छै, ताहि लए ओकरा एहिमे काली मिर्च पाउडर। अच्छा, काली मिर्च पाउडर सेहो दऽ देलियै। हाँ, और सेंधा नमक। ई तऽ हमरा कोनो कोनो भी दिन जे खाना बनै छै तऽ बहुत बेसी टेस्टी लागि रहल है। लोग डेली व्रत ई खाना ले तऽ लोग डेली व्रत करे। देखियौ, आलू पानी उबलि गेल अछि है ना? जी जी जी, पानि उबलि गेल। उबलि गेलै, आब आँच धीमा कऽ देबै एकर हमसब। ठीक छै, ठीक छै। और दही फेंट लेलहुँ है। अच्छा, दही फेटल है, ठीक छै। हाँ, ओकरा मिला दे। दही एना नहि दिअ, फेंट लेबै ना, और एकरा थोड़ा थोड़ा मिलेबै। जी जी, ठीक छै। एक बार है ना, एकरा थोड़ा थोड़ा मिलेबै। कोनो 5 स्टार में लीना जी जी ई भोजन जे छै एकर बुझल है, एकर अथी की करते, प्राइसिंग की करते, पैकेजिंग की करते से? मत पूछू। पूछब कियाकि हमरा ई लगे यार, हम सबटा एते रास चीज कहै छै जे जहन राइट ब्रदर्स जे छै से एरोप्लेन बना रहल छलैया तऽ मैथिली श्री जे छै से अरिकंचन के तरकारी बना रहल छलखिन हेँ। जतबा कॉम्प्लिकेशन राइट ब्रदर्स के प्लेन उड़ाबे में लागल हेतै, ओहिसँ कम कॉम्प्लिकेशन अरिकंचन के तरकारी में नहि छै ना? दुनू में तऽ मैकिनेशन छै ना, दिमाग लागि रहल छै ना। राइट ब्रदर्स प्लेन बनेलकै, लीना जी अरिकंचन के तरकारी बनेलखिन। हमर पिताजी जी हमर पिताजी के कहनाम छलनि, मैथिल ब्राह्मण के खेनाइ सबसे प्रिय छै। बहुत सही कहनाइ छलनि। 12 बजे राति में मोन भऽ तऽ उठि के बनेतै। काल्हि राति मे भाटा अदौरी के सपना आबै छलै। ओहो। भाटा अदौरी खा रहल छी, रसगर वाला, सरसों के झोर वाला, मने सीरियसली तकर सपना आबै छलै। राति में जे समझ लेकिन ई व्रत के थाली सपना में आयत। एकदम एकदम, रूम थाली बनाइए रहल छथिन। आलू तैयार भऽ गेल अपन सबके। वाह। बात स्पीड है। ठीके कहलथि है मधु, शायद कहलथि है जे गप करैत करैत भोजन तैयार। गजब जे छै से काज कऽ रहल छी, गप्पो एतेक एनर्जी। एते एफर्टलेसली कऽ रहल छथिन, लागि रहल छै कऽ रहल छथिन, लगै छै बनल छै। एकरे एकरे कहे, अरे एकरे कहै छै स्किल, स्नेहा। ए लवली। आब 2 मिनट दिअ, हम प्लेट तैयार कऽ दै छी, है ना? एकदम एकदम। आ आखिरी में ओ सबटा थारी में एकटा व्रत के थारी सजतै ना? वएह कऽ रहल छथिन हम। ओकर 10टा फोटो लऽ लेब जरूर, सजा कऽ अपन हम ड्राइंग रूम में राखब, डेली में से बना बना के खायब। सही बात छै। एकटा तऽ अहाँ दुनू टाइम व्रत करै छियै ने मौसी? लीना लीना जी से पूछै छियनि? हाँ, हुनके पूछि रहल छियनि, दुनू टाइम व्रत करै छियै ने अहाँ? शायद आवाज नहि आबि रहल छै। काज काज कऽ रहल छथिन एखन। हँ, आहा। राति मे काज आबि जेतनि। हूँ। प्लेट दिख रहल है अहाँ सबके? हाँ, हाँ, प्लेट कनि दिख रहल है। पार्शियल दिख रहल है, कनिटा आर जहन भऽ जेतै तहन आर देखाइ एक पड़त। मिनट, हाँ। जी। आइए। हूँ हूँ। आप जी ठीक अछि? जी जी जी। अहाँ पड़ोसि छियै तहन फेर कैमरा के सामने कऽ देबै, ओकरा कोनो इशू। जी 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 जी, ओ भऽ जेतै, ओ भऽ जेतै। अपने अपने सजा दियौ ने ओकरा, ओ भऽ जेतै। जहन असल काज भऽ गेलै तहन छुट छुटहा काज के कोन कहै छै, ओ तऽ ओहिना भऽ जेतै। आलू दही। जी। साबूदाना के खिचड़ी। हूँ। पराठा। हूँ। और पता नहीं अपना सब में खाय छथिन कि नहीं, लेकिन व्रत में धनिया के चटनी भी बहुत बढ़िया बने छै। एक मिनट, एकरा कनिटा हमरा लगैया कनिटा रैशनैलिटी सेहो, मनुख छी तऽ की कहै छै, रैशनल होबे पड़त। ठीक छै, भगवान एकटा दिमाग देने छथि। जहन धनिया के मसाला के सत्यनारायण भगवान के अथी बनि सकै छनि, की कहै छै, प्रसाद बनि सकै छनि, तऽ धनिया लोक किया नहि खेतै, धनिया पत्ता से कहल बिल्कुल जाय। वएह, हाँ, धनिया पत्ता के चटनी बहुत टेस्टी बने छै व्रत जी के लेल। अच्छा, ओ अलग बनै छै की? जी नहि, बिल्कुल। जेना हमसब हाँ। आम दिन बनबै अरे छियै। नहीं, धनिया पत्ता, पुदीना, हरी मिर्ची, अदरक है ना, ओकरा में काला मिर्च और थोड़ा सा नारियल। ओ ओ। अच्छा। अच्छा। ओकरा डाल के पीस लिअ, ओहिमे नींबू मिला लिअ खटाई के लेल। नेबो कनिटा। नींबू डाल हाँ। दियौ और सेंधा नमक और काली मिर्ची हल्का सा मिला दियौ। मतलब जुलमी। अहाँ सिंपल, हाँ, सिंपल रोटी बना के ओकरा संगे खा सकै छी। एकदम आराम से। बहुत। एकदम आराम से। ई जे अहाँ हाँ, बनेलियै। थाली पड़ेस देलियै, एकर बाद आब कोई किछु देखे नहि रहल है, बस थाली देख रहल है। थारी, लीना जी, थारी कनि एक बेर नीक से देखा दियौ। हाँ, पूरा बिल्कुल। व्यू देखा हाँ, दियौ ओकर। हम देखा रहल छी अब, है ना? हाँ जी जी, बिल्कुल। आब ठीक अछि? ठीक अछि। एक बेर कनिटा ने ऊपर से जे छै, संभव भऽ हाँ। सकतै की ओकरा अथीसँ? नीचे रखियौ और स्क्रीन के कनि ओकरा और करियौ आगे, तब दिखत। हाँ। कनि और। हूँ हूँ हूँ। नेटवर्क के लगे किछु समस्या भऽ रहल छनि, सॉर्ट आउट कऽ रहल छथिन। हाँ। गजब! ई हम कहि रहल छी जे गप करैत करैत पूरा थाली एतेटा के थार सजा देलखिन। थारी ने, कथार कहै छै अपना सबमे। पूरा थार सजा देलखिन एतेक एफिशिएंटली, कतेक नीक बात सब बतेलखिन हेँ। हूँ, शानदार, ओह बहुत गजब! बढ़िया। एखन जे अपना एखन हम सब नहिये सामक आबितहुँ के स्क्रीन पर सएह ठीक रहए। समिता, अपना सब सविता जी सामक के चावल खाय छियै व्रत में। अच्छा, ई अच्छा। ई की की कहलियै से नहि बुझलहुँ। सामा, अपना सब जेकरा सामा कहै छियै ने, जी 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 जी। ओकरा चावल, ओकर जे छै ने, से व्रत में एतऽ लोक खाय छै। हूँ हूँ। केहन होइ सुनै छै? छियै हम। ओ जे अच्छा। ओकर उजर उजर छै, छोट छोट हाँ कन जेहन। और हाँ, ओकर पुलाव और खीर दोनो चीज ओ बहुत ओ। टेस्टी। हूँ हूँ। हमरा लगैया एक्चुअली कि जे लोक व्रत करै ला व्रत नहि करै छै, खाय ला व्रत करै छथिन। अच्छा, हाँ देखियौ हाँ, ई ना ई सामा एतऽ खूब भेटै छै। हूँ हूँ। हाँ, की ओ खूब बनेबै मिलै छै एतऽ एकर। अच्छा, किछु बनाबै सामा आबै छै की? सामा के पुलाव चावल। बनाबऽ लए अच्छा। रखने छियै। ओ ओ। अच्छा। सामा के एकर बाद पुलाव। पुलाव भी? फेर से बाजू। अमिता के कहियौ स्नेहा, की कहै छलियनि हेँ? एकर बाद पुलाव भी बनेबै, लोक के जीवन नहि देबै अहाँ शायद। देखियौ, आइ एकटा छै कि एते आइटम एक दिन देखा रहल छी, एकरा अलग अलग दिन 9 दिन बनेबै ने तऽ मोन शानदार। अथी रहत। बहुत है ना, ओ भऽ ली सकै ओना। एकदम लीना जी, आप अपन मुँह देखाओ। अब खाना बड देख लेलहुँ। खाना अपन अहाँ फोटो खींच कऽ सेहो सेहो पठा हैया। देबै। आब अहाँ मुँह देखाओ। आब अहाँ खाली बात करू प्लीज। बहुत जी अहाँ जे जी छै हाँ, बहुत प्लीज। बड काज केलहुँ। बड बहुत। अमिता कहि रहल छथि, वाह बहुत नीक, बहुत स्वादिष्ट व्रतक थाली, virtual feast. Thank you, thank you. Absolutely absolutely गजब। सोच अहाँके आर एतेक सुन्दर से समायोजन, सबटा समायोजन कऽ कऽ आर बहुत नीक नीक हैक सब बतेलहुँ हेँ। जेना हमरा लगैया अल्हुआ सने जे बतेलियै ये, रिमार्केबल जे रहै, अपने जे कहलियै ओहिमे कनिटा कद्दू के आटा, सिंघाड़ा के आटा मिला कऽ रोटी बनि जेतै, ई आइ तक नहि सुनने छलियै। आर दोसर जी चटनी धनिया के नेटवर्क के इश्यू है। अमिता कहि रहल छथिन जे सामा के महाराष्ट्र में भगर कहै छै, अतौ किछु और कहै छै, लेकिन ट्राई छै सामे के। हाँ, एतऽ कहै छै शामक, शायद सामक कहै छै तऽ। हाँ, सामक कहै छै। हाँ, सामक। तहिना हमरा लगे ठीक कहि रहल छी अपने। हाँ, एके दिन में मोन नहीं भरि देल जाय, अलग अलग दिन जे अलग अलग चीज देखबियौ। जी बिल्कुल गजब, एतेक रास चीज पूरा ई खा कऽ तो लोग अपना सबमे कहै छै ने फलहार नहीं फैलाहार, ई तऽ अहाँ फैलाहार बना देलियै। 9 दिन के एकटा डे, 5 दिन के तऽ अवश्य छै बौआ, एते तऽ खा कऽ लोग जे छै हमरा तऽ हमर दादी व्रत करे ना तऽ हमहूँ सब कहिए व्रत करब, किया कि खाना बढ़िया बनतै ओ खायब। हमर सबके हॉस्टल रहे पटना वुमेन्स कॉलेज में, तऽ ओहिमे व्रत के दिन ओ सब, ई बात सही छै जे मिशनरी सब जे छै से मने ध्यान राखे लए स्पेशल इंतजाम जरूर जरूर करत अथी में व्रत सबके दिन। तो जहिना एकटा बोर्ड बनल रहे हमर सबके हॉस्टल में, एकटा बोर्ड रहे, ओ बोर्ड पर लिखा है जे के सब व्रत करते तकर नाम लिखा है, ताहि अनुसार खाना बने, व्रत के थाली बने। ओहिमे हम सब जे छै घर पर व्रत करिए कि नहीं करिए, लेकिन जहन ओ देखिए जे बोर्ड लागि गेलै तऽ फटाफट जाकऽ अपन नाम लिख दियौ ओहिमे, कियाकि जे दिन व्रत नहीं करी तो ओ थाली नहीं भेटा खाय ला, ऑर्डिनरी भेटा। मोन ललचा ललचा के देखैत रही, बल्कि एक्सचेंज करैत रही हम सब, हम तुमको ये देंगे तुम हमको ये देना। जी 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 अपने किछु कहैत रहियै। तऽ एकदम लालच वाला बनेलखिन हेँ, हुनकर नेटवर्क लगे इफेक्टेड भऽ रहल छनि लीना जी के बार बार। स्नेहा नेटवर्क जी नेटवर्क में प्रॉब्लम भऽ रहल छै। कहलहुँ लालच वाला थाली बनेलहुँ हेँ, आबि जाओ, दिल्ली जयपुर दूर नहीं छै। नहीं नहीं सब गोटे कहता हम नहीं जयपुर, हम तऽ दिल्लीए में छी। वएह तऽ कहलहुँ दिल्ली जयपुर दूर नहीं छै, अहाँ आबि जाओ। अच्छा लीना जी जयपुर छथिन एखन। अच्छा ई कहलहुँ जे बहुत गोटे जे व्रत नहीं करैत हेता आब ओ सब व्रती भऽ जेता। हम तऽ आइ तक व्रत में आते सारा खाना एक साथ कहियो नहीं बनेने हैं। केला दूध बनली एकमात्र रहे। नवरात्रा में पहिने जे हम नवरात्रा करै छलहुँ ओहिमे हम फलाहार केवल करै छलियै, ओ भी शाम में एक बेर। सारा दिन हम पान पे रहै छलहुँ, एकटा पान जे भगवती के चढ़ै छै वएह बस। 4-5 साल 4-5 साल से थोड़ा सा हमर अस्वस्थता के वजह से बंद भऽ गेल, तो हमरा कंपल्सन भऽ गेलै कि नमक खाना है आपको, सेंधा नमक खाना है, लो बीपी की वजह से। तब हम खाए, तो मेडिकल प्रॉब्लम के वजह से कि अगर बीमार हो जाओ और परिवार परेशान हो तो कोई फायदा नहीं छै। एकदम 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 निश्चित तौर पर एकटा लेकिन हम प्रश्न जे छै से एतऽ राखऽ चाहब, सब गोटे सोचथिन आर अपने सेहो एहि पर सोचियौ जे एकटा बस परिदृश्य कहि रहल छी जे पहिने के जे व्रत के जे अवधारणा छलैया बहुत पैघ शिफ्ट लेलकैया व्रत केनाइ, आ जे पूजा पाठ छै ओहिमे शिफ्ट ई छै जे पहिलका जे व्रत के जे तरीका होइ छलनि हेँ, अपन सबके जे नानी दादी छलखिन हेँ, मैया छलखिन हेँ, हुनकर जे छै से पूरा जे एम्फेसिस रहै छलनि हेँ ओ एब्स्टिनेंस पर रहै छलनि हेँ, मने छोड़नाइ, एब्स्टिनेंस अहाँ कोनो चीज के कतेक छोड़ै छी। बिल्कुल। आब आब ओ चीज आब एब्स्टिनेंस इंडल्जेंस बनि गेलैया। फर्क बुझि रहल छियै? हाँ बिल्कुल बिल्कुल। जे चीज पहिने छलै जे हम ई नहि खायब, ई नहि खायब, ई नहि खायब, हम ई बारे वाला जे छलै हम बारि दै छियै सब चीज के, नीक से नीक चीज के बारि दै छियै, ठीक छै। आब आब छै जे ओहि सब चीज के एकोमोडेट कऽ के एकटा नया प्लेटर तैयार कयल जा रहल छै जेकरा हमसब इंटेलिजेंस के श्रेणी में राखै छियै। जेना अपने जखन बनेलियै ये ई की छियै, तऽ एब्स्टिनेंस नहि छै, तऽ इंटेलिजेंस छै, प्योर इंटेलिजेंस छै। मने एला केओ केओ किछो पे कऽ सकै छै, केओ व्रत करै लए तैयार भऽ सकै छै, किछु करै लए तैयार भऽ सकै छै। फाइन। तऽ नहि, हम एकटा बात कहि रहल छी जे पहिने के जतेक जे छलैया हेल्थ के ओहिमे कतऽ फिगर करै छै से हम पूछऽ चाहै छी जे हेल्थ ओहिमे बेसी छलैया जी कि एहि पैटर्न मे बेसी छै, हेल्थ के कतऽ देख रहल छी? पहिने के जे व्रत छलै जे माँ दादी सब करै छलखिन ओहिमे हम बहुत किछु देखलियै कि हेल्थ के बहुत इग्नोर करै छलखिन ओ सब। अच्छा अच्छा। बहुत सारा चीज एहन छलै जेकरा ओ सब अपन खाना मे इंक्लूड नहि करै छलखिन, ओ सेहत के ध्यान मे रखते नहि छलखिन व्रत करै छलखिन। अपन फिजिक के बहुत ज्यादा करै छलखिन। लेकिन जेना हमर दादी छलखिन अस्थमेटिक छलखिन और उनका एकादशी के व्रत में हालत खराब भऽ जानि पर ओ करथिन, और हम सब कितबो कहियनि तैयो ओ करथिन, नहीं हमर ये मतलब अथी अछि। उनकर पीड़ा देख के बाबूजी चचा सबके पीड़ा जे होइन हमर लगैया ओ मुक्ति के रास्ता नहीं भऽ सकै छै कि अहाँ शरीर के कष्ट दऽ के कहीं ईश्वर भी नहीं कहै छथिन कि अहाँ शरीर के कष्ट दऽ के। बहुत पैघ बात कहलियै। लेकिन लीना जी, हाँ लेकिन लीना जी एकटा बात हम एतऽ कहऽ चाहब जे संभवतः जेकरा आइ हम सब कष्ट के तौर पर देख रहल छियै या देखै छियै जे अपन स्वास्थ्य के सेहत के नहि देखै छलखिन, ओ एकटा दोसर वर्ल्ड व्यू छलै। अहाँके ई लागैया जे हुनकर सोच के जे तरीका छलनि हेँ ओहिमे प्राइमेसी किछु आर के छलैया, हुनका लए प्रायोरिटी किछु आर छलनि हेँ, आब के लेल प्रायोरिटी किछु आर छै, किछु और छै परिवर्तन। एक्चुअली जेना हम उएह देखै छलियै कि बाबूजी और माँ दादी के बीच के कम्युनिकेशन हमरा एखनो याद अछि। टचवुड बहुत मतलब दोनों के एक दूसरा पे बहुत ज्यादा अथी छलै, इमोशनली डिपेंडेंट होइ छै। बट सर्टेन टाइम पे दादी के आगे में बाबूजी जानथिन कि दादी के हेल्थ के नुकसान भऽ रहल छै, फिर भी वो फुट डाउन कऽ जाथिन कि उनकर वएह मतलब उनका ओहिमे सुख छनि तऽ करऽ दियौ, सुख छनि। हाँ। लेकिन आइ के जमाना में मतलब हमर और हमर बेटा में भी इमोशनली बहुत ज्यादा डिपेंडेंट छियै हम सब। लेकिन जेनाहिते ओकरा पता चललै कि हम व्रत करै छी कि ओकर मूड ऑफ भऽ गेलै। और मतलब ओकर एके छलै चिंता कि तुम नमक खाओगी ना, नमक नहीं छोड़ना है तुमको, चाहे तुम कोई नमक लो। तो ओकरा ई नहीं छलै तुमको सुकून मिल रहा है तो तुम करो, नहीं, तुम्हारा सेहत मेरे लिए भी महत्व रखता है इसलिए तुम नहीं करो ऐसे। तो बड़ा मतलब सोच में फर्क आबि गेल छै पहिने में और आब। हमरा लागि रहलै सएह चीज जे छै जहन हमसब व्रत त्योहार पूजा पाठ आ पूरा कर्मकांड के पूरा परिदृश्य के तरफ देखै छियै तऽ खास कऽ कऽ जे एकटा हमरा लगैया बहुत मेजर शिफ्ट एलैया जे पहिने एक तऽ जे एब्सटिनेंस रहै ओ इंडल्जेंस के तरफ मूव केलकै, दोसर जे एकटा बहुत बहुत लोग ई बात के संभवतः नहि बुझै छथिन, हमरा कहब आवश्यक लागि रहल अछि एतऽ जे पश्चिम, हालांकि पश्चिम कोनो एकटा यूनिफॉर्म एकटा कंस्ट्रक्शन नहि छै, लेकिन पश्चिम जेना शरीर के आर मोन के अलग अलग कऽ कऽ देखैत रहै, जकरा हमसब डुअलिज्म के तरफ जेना जानै छियै, जे ओकरा लए शरीर आ मोन मे द्वैधता छै, शरीर आ मोन दूटा चीज छै। अपना सबके शरीर आ मोन एके चीज रहै, हमेशा से एकात्म रहलैया। तो एकात्म के जे हमरा लगैया अथी छै ने, ओ बहुत आवश्यक छै समझनाइ जे अपना सबके लेल जे व्रत छै ओ व्रत के बेसिकली जे सम्पूर्ण चेष्टा छै ओ शरीर आ मोन के एकात्म होय में छै। आ ओ एकात्म होय में जे छै से लोग हाँ शरीर के नहि देखै छै आर शरीर के कतौ ने कतौ डेफिनेटली जे छै से जकरा अपने सब सेहत के नाम पर आइ जानि रहल छियै ओकर ओवरलुक करै छै। आ एकटा आर बात छै ने जे जे नया जे लाइफस्टाइल जे छै, नव लाइफस्टाइल जे छै जाहिमे अथी कम छै, श्रम कम छै, एकटा निश्चित तौर के छै लाइफस्टाइल के बीमारी सब बहुत बढ़ि गेलैया, ताहिमे ई व्रत एक्चुअली एखन जे अपने बतेलियै या ओ आर बेसी महत्वपूर्ण भऽ जाइया। जेना मध के बेसी से बेसी ओहिमे इस्तेमाल केलियै या घी के कम कहलियै या कोनो चीज के फ्राई नहि करे के छै, ई सब चीज तैं महत्वपूर्ण भऽ जाइ छै जे अहाँ बिल्कुल आइ के तौर पर जे एकटा एकटा नव इंटरवेंशन छै, दखल छै सेहत के, सेहत मंद दखल जे छै से अपने दखल छै। जी स्नेहा अपने किछु कहऽ चाहै छियै? हम यह कहैत रहे कि जे जेना जेना आदमी के जरूरत बदललै है, मुश्किल मतलब परिदृश्य बदललै है, तेना तेना बढ़िया छै कि व्रत के थाली में और चीज ऐड भऽ रहल छै ताकि लोग एफिशिएंटली काज कऽ सके। पहिले के मुकाबले में बहुत काज छै, ब्रेन के फिजिकल फिजिकल से बेसी ब्रेन के काज बेसी करऽ पड़ै छै आइ काल्हि। तऽ बेसी बेटर छै कि जे हमसब खा कऽ ओ रही ताकि काज आराम से भऽ सकै स्मूथली। वाह, वंडरफुल, बहुत। We are not allowed to take rest because we are in fast. तऽ मेन बात भऽ जाइ छै, किया तऽ काज अहाँके नहि मानि रहल। दोसर छै जे जे हमर सबके पूर्वज रहथिन, जे कम से कम आइसँ मानि लिअ कि 50 साल 100 साल पहिने जे स्त्री रहथिन आर आइ के स्त्री के परिदृश्य बदलि गेलैया ने, बहुत बेसी बदलि गेलैया। हमरा लगैया लीना जी आइ के स्त्री के केटर करैत जे व्रत के खाना भऽ सकै छै, जे हेबाक चाही आइडियली, एकटा आइडियल थाली जे छै बहुत कम समय मे बहुत नीक सँ मधुर से गपशप करैत बहुत नीक नीक जे छै से उपाय सब बताबैत आगुओ के लेल तैयार केलखिन हेँ। पहिले दुर्गा पूजा में 10 दिन मात्र पूजा होइत रहे और किछु नहि, बाकी सब काज होल्ड पर चलि जाइत रहे। आब तऽ सबटा रहे छै। आब तऽ नहि होइ छै, आब तऽ सब किछु साथ चलऽ के छै, लऽ के सब चीज संग चले के छै। ओहिमे सेहत के ध्यान रखैत अहाँके खाना पे भी ध्यान देनाइ जरूरी भऽ गेल छै। एकदम एकदम सेहतमंद थाली बहुत जरूरी भऽ जाइ छै। सेहतमंद थाली। लीना जी के जे छै से हम अपना तरफ से जे छै से अभिभूत तऽ छी है, बहुत बहुत धन्यवाद करै छियनि। बाकी जे छै से काज स्नेहा के छनि ओ कहती, लेकिन हम इएह कहब जे बिल्कुल आइ के जरूरत के व्रत के थारी, आइ के जरूरत के अंडरस्टैंडिंग आ सोच और समझ के संग जे अहाँ एतेक सुन्दर जे छै से जे उपाय सब बतेलियै, जे खाना बनेलियै एते जल्दी और सबटा जे छै से व्रत के व्रत नहि, व्रत के अहाँ जे छै से एकटा एक तरीका के कहि सकै छियै जे लगावट बना देलियै, उत्सव बना देलियै, उत्सव बना देलियै। एब्सोल्युटली एब्सोल्युटली उत्सव बना देलियै। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके, बहुत सुंदर, बहुत नीक से हमरा सबके बतेलो और हमरा सबके बहुत काज आबऽ वाला अछि आगाँ, तें बहुत thank you अहाँके आबऽ लए और एते समय हम सब अहाँके लेलहुँ, एते व्रत के बीच में अहाँके एते एक्स्ट्रा काज करब, खेनाइ बनाबऽ पड़ल हमरा सब लए, लेकिन बहुत बढ़िया लागल। बहुत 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 आभारी छी अहाँ सबके। हम सब फेर बात देखब जे अहाँ अपन नव सोच नव अथी संगे जहन खत्म होइ छै नवरात्र तहन जे छै से नव नव रेसिपी सने, खास कऽ कऽ माछ सने, जतऽ से हम एंट्री लेने रही माछ के जे छै से लो फैट जकरा कहै छै जी, लो फैट अथी सबके जे छै से अहाँ हमसब आग्रह करब जे अपने फेर आबी, पुनः पुनः आबी और हमरा सबके जे छै से एहिना जे छै से लालच जे छै से लालच से मुँह में पानि भरैत रही। एहि संगे जे छै से एखन के लेल विदा लै छी, फेर भेटब। हम सब कोशिश करब कि ओहि टाइम में अहाँके घर के अगल बगल रही जहन अहाँ नेक्स्ट। हमर प्राप्त बंद केलहुँ हँ तऽ जे छै से अथी बंद करब, एकदम नहि मना है। ठीक छै, एखन के लेल सब गोटे हम दुनू एक ही इंटरस्टेट छै, बाहर नहि जाय पड़तै। ए देखियौ हमरा किछु आर उपाय करऽ पड़त। ठीक छै, एखन के लेल दर्शक सबसँ विदा। हम समर्थ के नोक झोंक जे चूहल छै ओ चलैत रहतै। एखन के लेल विदा लै छी, फेर हमसब भेंट करब। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के।